आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अर्थात जकरियाक पोथी के 1 अध्याय के 9 पद सँ लऽ कऽ 16 पद धरि देखब। संपूर्ण ब्रह्मांड पिता परमेश्वरक सब ठाम नजर कऽ रहल अछि। दोसर गप में संपूर्ण ब्रह्मांड पिता परमेश्वरक नजरी में सब ठाम बनल अछि। ओ अपन लोकक ऊपर ध्यान राखैत छथि, ध्यान दऽ रहल छथि। एहि दर्शन में हमरा सभक लेल अद्भुत सामग्री अछि। जकरिया शांतिक बहुते समाद के लऽ कऽ आयल छथि और एहि में शक नहि अछि जे ओ एहि में बहुत बेसी सफल भेलाह। अर्थात ओहि शांतिदायक परमेश्वर, शांतिदाता यीशु के विषय में खूब नीक समाद लऽ कऽ अहाँक सन्मुख में वा हमरा सन्मुख में उपस्थित भेल छथिन। ध्यान दियौक, मनुख ललका घोड़ा पर सवार छथि। अब देखबाक अछि जे ई ललका घोड़ा, एहि ललका रंग की विशेषता राखैत अछि, एहि ललका रंग के की विशेषता अछि। लाल सोनित के विषय में और सोनित के महत्व के विषय में कहैत अछि। प्रकाशनक पोथी में एहि बातक सोनितक बहेबा के विषय में बताओल गेल अछि जे युद्ध में सोनित बहावल जाइत अछि, मुदा हुनका लेल जे ललका घोड़ा पर सवार छथि ई त हुनक अपन सोनित के विषय में कहैत छथि। जे बहवला अछि ओ एहि धरतीक ऊपर निरीक्षण अबा नियंत्रण राखैत छथि, किएक तऽ ओ मरताह और अपन सोनितक एहि धरती पर मनुखक परिवारक लेल ओ बहताह। ओहिठाम बड़ अद्भुत तस्वीरक प्रस्तुत कऽ रहल छथि, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम हुनक दर्शन में देखैत छी। और हुनका पाछा और श्वेत और भूरा रंगक घोड़ा सेहो ठाढ़ छनि, मुदा नहि बताओल गेल अछि जे ओहि घोड़ा सभक ऊपर के सवार छलथि। मुदा हम बड़ सरलता सँ एहि बातक बुझि सकैत छी जे प्रत्येक घोड़ा पर सवार लोक छलथि। एहिठाम एकटा उदाहरण अछि जे परमेश्वर पिता हमरा सभक पूर्ण जानकारी नहि दऽ रहल छथि, मुदा हम बता सकैत छी जे सब घोड़ा पर स्वर्गदूत सवार छलाह आर ओ सब मसीह यीशु के आदेश में काज कऽ रहल छलाह और रिपोर्ट हुनका सभक लग में आनि कऽ दऽ रहल छलथि। और घोड़ा के लाल रंग मसीह के सोनितो के दिस इशारा करैत अछि। भूरा और श्वेत ई दोनों रंगक बड़ महत्व सेहो अछि। हम अपन नान्हेटाक अवस्थाक बात याद करैत छी। एहि शब्दक नहि देखने छलहुँ हेँ। ओहि काल मे हम एकटा नगरी मे रहैत छलहुँ जतऽ घोड़ाक आगमनक साधन छल। हम याद कऽ रहल छी जहन हम अपन प्रथम मोटर गाड़ी के देखने छलहुँ हेँ तहन हम ठाढ़ भऽ कऽ ओहि मोटर गाड़ी पर 2 घंटा नजरि गड़ौने छलहुँ हेँ। प्रभु के एकटा महान दास अपन गवाही में अपन धियापुता के कालक अवस्था के विषय में बता रहल छथि। ई हम अपना विषय में नहीं बता रहलहुँ हेँ। कि अहाँ आजुक दिन में उद्यान में बहुत बेर गेल छी आर ओहि मोटर कार पर बहुत देर देर घुरल छी, नजर गड़ेलहुँ हेँ। बड बढ़िया हमरा सब कयलहुँ। एकटा चिकित्सक ओहि मोटर कारक राखने रहैत आ सब केओ ओहि छोटटा नगर में रहैत छलाह। ओहि मोटर कार के देखबाक लेल लोक आयल छलखिन बहुत दूर दूर सँ। आ एहि बातक केओ नहि सोचैत छथि जे आजुक युग में घोड़ा ओहि 8 सड़कक लेल बलिदान साबित अछि, पूरक साबित होइत अछि, अर्थात ओहि सड़कक लेल पूरक साबित होइत छथि। हम ओहि बातक देखैत छी, ओहि बातक सरलता सँ लऽ कऽ जानैत छी, हुनका सभक स्मरण करैत छी। हम तो सर्वदा हुनका सभक गंदा प्राणीक रूप में याद करैत छी। अहाँ शायद पसंद नहीं करब जो हाँ सरले घोड़ा पर पालतू बना कऽ राखलहुँ हेँ। एकटा नेन्हाक रूप में हम ओहि घोड़ाक ऊपर ओहि नजर में अर्थात ओहि नजरी में देखैत छलहुँ हेँ। जेना कि बाजने छलहुँ ओ घोड़ाक रंगक अपन विशेषताक आ महत्वक ललका घोड़ाक युद्धक विधाक दिस इशारा करैत अछि, अर्थात ललका घोड़ा युद्ध विधाक दिस सेहो इशारा करैत अछि। उजला घोड़ा विजय के दिस इशारा करैत अछि आ जे उज्जर घोड़ा पर सवार कऽ कऽ आयल रहल छथि अर्थात सवारी कऽ कऽ आयल छथि ओ विजय के दिस बढ़ल जा रहल छथि, अर्थात ओ जे बात एकटा रंगक मिलावट अछि ओ एकटा गाछक नीचा में ठाढ़ छथि, अर्थात मेहदी के गाछक नीचा में ठाढ़ छथि। मेहदी के गाछ की अछि? जाहि गाछक हमरा सब रंग वाला गाछ कहै छी, हमरा सब एहि गाछक मरुभूमि वाला हिस्सा में सेहो पाबै छी। एकटा के एहि गाछक लबानोनक रहैत जाहि में इसराइली के भूमि के बालू खाली समेत नहि छलैक, किएक तऽ ओहि प्रक्षेत्र में मेहदी के गाछ सँ बहुत घाटी भरल छलैक। आजुओक दिन में शायद ओतऽ अछि। मेहदी के गाछ इसराइली राष्ट्र के प्रतीकक रूप में जानल जाइत अछि। अहाँ देखो किछु गाछ पौधा किछु राष्ट्रक प्रतिनिधित्व करैत अछि। जैतूनक गाछ, देवदारक गाछ, मेहदीक गाछ, ई सबटा गाछ अपन अपन महत्व राखैत अछि। यशायाक पोथी तकर 41 अध्याय के 19 पद एहि बातक कहैत अछि, हम जंगल में देवदार, बबूल, मेहदी और जैतूनक उगायब, हम सराबा में सनोबर, चिनार और चीड़ इकट्ठे लगायब। एहि बातक हमरा लोकनि यशायाक पोथी 41 अध्याय के पद 19 में देखै छी। और आगाँ 55 अध्याय के 13 पद में ओ कहैत छथि, अर्थात यशाया बाजैत छथि, आ तहन भटकहियाक बदला में सनोबर उगत आर बिच्चू गाछक बदला में मेहदी जनमत, आर एहिसँ यहोवाक नाम होइत जे सर्वदाक चिन्ह होइत आर कहियो नहि मिटत। यशायाक पोथी 55 अध्याय तकर 13 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एतद एहिठाम जाय रंग के जाय चिन्ह के देखावल गेल अछि ओ परमेश्वरक बहुत बेसी उजागर करैत अछि, हुनक महिमा के अभिव्यक्त करैत अछि। अखन आधुनिक इजरायल में बहुत प्रकारक गाछ लगावल जाइत अछि और अधिकांश ओहि में सँ मेहदी के गाछ अछि। जाहि गाछ में स्वयं के बड़ महत्व राखल गेल अछि आ मेहदी के गाछ सब जे निचला भाग में रहे के, एहिठाम निचला हिस्सा के अर्थ अछि, एकर अर्थ अछि घाटी के निचला हिस्सा में, कियाक तऽ ओहिठाम मेहदी के गाछ खूब लागत जौं ओहिठाम जानि के साधन जायक, अर्थात जौं जानि के ओहिठाम तकरा लगावल जायक। मेहदी गाछ घाटी में अर्थात घाटी में भऽ सकैत छै जे इसराइली के प्रतिनिधित्व करैत अछि बा हुनका चिन्हित करैत अछि, कियाक तऽ एहि काल में तो घाटी में बड नीचा में छथि। एहि पद में आगाँ बढ़े सँ पहिने हमरा लोकनि एहि बातक बाजय दिअ जे लाल घोड़ा पर सवार एकटा तस्वीर अछि। हम विश्वास करैत छी जे प्रभु यीशु मसीह बाट जोहि रहल छथि जे काल होइत और हम धरतीक ऊपर राज करब, अपन कब्जा में लऽ लेब आ ठीक ओहि काल में ई धरतीक ओ रक्षा सेहो करैत छथि। आर जहन आदमी के जे केओ सब घोड़ा पर सवार छथि ओ सब स्वर्गदूत सब छथि। एतद हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका सभक दिस बड़ नीक रीति सँ ताकि रहल छलाह। ओ सब हुनका संगे घोड़ा पर सवार छथि। आ तहन हम बाजलहुँ हैं जे हमर प्रभु ओ सब के थिकाह। तहन जे दूत हमरा सँ कथा करैत छलखिन ओ हमरा सँ कहलनि, हम अहाँके बतायब जे ओ सब के छथि बा के थिकाह। जकरियाक पोथी तकर 1 अध्याय के 9 पद एहि बातक स्पष्ट करैत अछि। आ ठीक एहि तरहक प्रश्न हमरा सभक लगमे अछि बा अहूँक लगमे अछि, हमरो लगमे अछि। ओहि बातक कने सुनियौक। ओ कहैत छथि जे हम अहाँके देखा देब जे ओ सब के थिकाह। आ पुनः जे पुरुष मेहदीक बीच में ठाढ़ छलाह ओ बाजलथि, ई सब तऽ ओ छथि जिनका यहोवा धरती पर घुरबाक लेल अर्थात भ्रमण करबाक लेल पठौने छथि। जकरियाक पोथी 1 अध्याय तकर 10 पद में ओहि प्रश्नक उत्तर परमेश्वर देने छथि। घुरि फिर कऽ आउ एकर अर्थ अछि जे निरीक्षण करियौक, अर्थात धरती के निरीक्षण करियौक। तहन ओ यहोवाक ओहि दूत सँ जे मेहदी के बीच में ठाढ़ छलाह बाजलथि, हम तऽ धरती पर शोर कयलहुँ हैं, अर्थात हम धरती पर एम्हर उम्हर गेलहुँ हैं आर की देखलहुँ जे समस्त धरती पर शांति और चैन अछि। जकरियाक पोथी तकर 1 अध्याय तकर 11 पद में हमरा लोकनि ई बातक देख रहलहुँ हैं। समस्त धरती में शांति अछि आ सब ठाम शांति अछि, अर्थात शांति भऽ गेल अछि। ओहि काल में धरती पर शांति रहैक। ई सुनय में तऽ बड़ नीक लागैत अछि, किएक तऽ 5000 बरखक इतिहास में मात्र 200 बरख अर्थात 200 बरखक लेल शांति रहैक। मनुख तऽ एहि बातक बड़ नीक रीति सँ जानैत छथि, अपन ऐतिहासिक अध्ययन में एहि बातक निकालि कऽ आनने छथि। बड़ पैघ पैघ वैज्ञानिक एहि बातक खोज केने छथि कि 5 बरखक के धरती के इतिहास में मात्र 200 बरखक लेल एहि धरती पर शांति व्याप्त छलैक। हुनका हृदय में सर्वदा युद्ध रहैत छनि आ जँ कोनो काल में शांति अछि तऽ ई बड़ बढ़िया अछि। ई सुनय में सेहो बड़ नीक लागैत अछि। मुदा ओ शांति कोन तरहक छल? बड़ बढ़िया। ओ तऽ ओहि तरहक शांति छल जे काल अर्थात जे बहुत काल धरि नहि रहैत छलैक, अर्थात जे शांति बहुत कालक लेल ठहरऽवला नहि छलैक। तहन ओ यहोवाक दूत बजलाह, हे सेनाक यहोवा, अहाँ जे यरूशलेम और यहूदाक नजरी पर 70 बरख सँ क्रोधित छी, एतद अहाँ हुनका ऊपर कहिया धरि दया नहि करब? जकरियाक पोथी 1 अध्याय तकर 12 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। और एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि जे 70 बरख सँ यरूशलेम अपन निजी शीर्ष अवस्था में नहि रहल छथि आ ओ एहिठाम खाली गर्दा आर सब ठाम एहि तरहक अवस्था में छथि। मुदा आब इसराइलीक बचल लोक जे सब घुरि कऽ भूमि पर आयल छलाह बा आयल रहैत, ओ सब अब पुनः बनौनाइ आरंभ कऽ देने रहैत। अब तऽ चिंता नहि अछि जे अब प्रभुक आशीष कतेक दिनक बाद हमरा लेल बा अहाँक लेल आयत। एहि बातक मुख्य चिंता अछि। यह तऽ इसराइली सभक क्रुंदन छलैक। अब परमेश्वर एहि बातक बड़ स्पष्ट कऽ देने छलाह जे ओ इसराइली राष्ट्र सँ बड़ क्रोधित रहैत। ओ सब अब शांति में छथि आ ओ सब यरूशलेमक शांतिक बात देख रहल छथि। परमेश्वर यरूशलेम सँ इसरायलक ऊपर दयालु भऽ रहल छथि और संसारक समस्त राष्ट्र एहि बात सँ बड़ अलग थलग पड़ि गेल छथि। परमेश्वर बड़ दया सँ भरि कऽ यरूशलेमक ऊपर दया कऽ रहल छथि। ई बड़ आनंददायक बात अछि। राष्ट्र सब सेहो अपन अपन जिम्मेवारी लेबाक लेल तैयार छथि, मुदा राष्ट्र सब तऽ शांति में छथि, मुदा हुनका सभक लग में ई शांति बहुत काल धरि नहि रहतनि। हमर मित्रवर, ई हमर वर्तमान संसारक विषय में कहैत अछि आ तकर आवश्यकता के विषय में बाजैत अछि। संसारक लग में कहियो पक्का शांति नहि भऽ सकैछ जाबे धरि प्रभु यीशु मसीह यरूशलेम सँ राज नहि करताह, किएक तो शांतिक राजकुमार थिकाह आ ठीक ओहि काल में जाय शांति के विषय में ओ गप कऽ रहल छथि, ओ शांति के पिता परमेश्वरक लग में छथि। किएक तऽ पापक क्षमा कयल गेल छल और मनुख परमेश्वरक शांतिक अनुभूत कयलाह। आ जँ अहाँ बा हमरा सब परमेश्वरक संगे ठीक रहब तऽ हुनक शांतिक अनुभूति कऽ सकैत छी, अर्थात प्रभु यीशु मसीहक शांतिक अनुभूत अहाँ बा हम अपन अपन हृदय में कऽ सकलहुँ हैं। अनुभूति हम कऽ सकैत छी और शांति राष्ट्र के बीच में आबि सकैत छी, मुदा तथाकथित सभ्य राष्ट्र में नहि, मुदा मसीही देश में सेहो ई तऽ नहि हैत, किएक तऽ आजुक विश्व में बहुत मसीही तथाकथित देश छथि, मुदा ओतो परमेश्वरक शांति नहि छनि, किएक तऽ ओ सब प्रभु यीशु मसीह के अपन अपन हृदय में अपन अपन उद्धारकर्ताक रूप में खूब खुलि कऽ स्वीकार नहि करैत छथि। अब जे केओ लुकायल कहाबैत छथि हुनका सभक लग में शांति छनि बा कथित रूपे ओ शांति में रहैत छथि। अहाँ कान लगा कऽ हुनक जिंदगी के सुनि सकैत छी, आंख लगा कऽ हुनक जिंदगी के देख सकैत छी, किएक तो शांति में लिप्त छथि। एहि बातक के अनुभूति आजुक युग में प्रभु यीशु मसीह के जे वस्तुतः हुनक संगे चबल शिष्य सब छथि ओहि बातक देखने छथिन। कहियो कहियो शांतिक प्राप्त नहि कऽ सकैछ। यरूशलेम संसारक के शांतिक चाभी अछि। जकरियाक काल में संसार शांतिक खोज में रहैत, मुदा यरूशलेमक छोड़ि कऽ जाय काल में संसारक ऊपर एहिठाम एहि तरहक राज छलैक, अर्थात असरिया के प्रभाव समस्त संसारक के राष्ट्रक ऊपर रहैक यरूशलेमक छोड़ि कऽ, जेनाकि हमरा लोकनि जकरियाक पोथी सँ एहि बातक देखैत छी। अहाँ याद करियौक, बेबीलोन आर असरिया दोनों के तबाह कऽ देने रहैक आ तकरा बाद मध्य पर्सिया बेबीलोनक राजा के परास्त कऽ देने रहैक आर ओ सब एहि तरह ओहि नदी दऽ कऽ ओहिठाम आयल छलथि जे भूमध्य सागर छल, राज करैत छलाह आर ओ सब कायर समुद्र आ बर्फक पहाड़क देश होइत सहारा मरुभूमि धरि राज करैत छलाह। हुनका सभक प्रभाव एहि राष्ट्र पर बड कम कालक लेल रहनि आ जाबे धरि सिकंदर महान के उदय नहि भेल रहनि हुनका सभक वर्चस्व कायम रहनि। शांति अस्थायी नहि होइत अछि, ध्यान दियौक। बड विचित्र बातक हमरा लोकनि देखै छी, शांति अस्थायी नहि होइत अछि जाबे धरि प्रभु यीशु मसीहक आगमन नहि हैत, किएक तऽ यरूशलेम नगर एहि परिप्रेक्ष्य में मुखिया अछि। एहि बातक गवाही अछि, एहि बातक सिखाबैत अछि। यरूशलेम शांति के आधार अछि आर यहोवा तर में ओहि दूत सँ जे हमरा सँ कथा करैत छलाह नीक नीक और शांति के कथा बजलाह। जकरिया पोथी 1 अध्याय तकर 13 पद। हमरा लोकनि जकरिया के दर्शन के देख रहल छी, जकरिया के सपना के अध्ययन कऽ रहल छी जे दृश्य अवस्था में आर स्वयं के जागृत अवस्था में देखने छलाह। देखियौ ओ सब नीक शब्द अछि आर चेतौनी के शब्द अछि। ओ सब शब्द जे घुरि कऽ आयल इसरायली सभक लेल नीक छल आ ठीक एहि काल में हागे न्यायक घोषणा कऽ रहल छलाह, मुदा जकरिया नहि, ओ तऽ शांतिक समा दऽ रहल छलाह। अब हमरा सब अलग अलग 14 पदक देखब, किएक तऽ एहिठाम ओहि बातक बड़ स्पष्टताक साथ अभिव्यक्त कयल गेल अछि। आ तहन जे दूत हमरा सँ कथा करैत छलाह ओ हमरा सँ कहलनि, अहाँ बाजि कऽ कहियौक जे सेनाक यहोवा एना कहैत छथि, हमरा यरूशलेम और सियोनोक लेल बड जलन भेल अछि। जकरियाक पोथी 1 अध्याय तकर 14 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा यरूशलेमक लेल जलन भेल अछि। परमेश्वर जलन मनुखक जलनक जकाँ नहि होइत अछि। ध्यान दियौक, परमेश्वरक जलन मनुखक जलनक जकाँ नहि होइत अछि। ओ तऽ तामस और गुस्साक एकटा स्वरूप भऽ सकैछ जे मनुखक अछि, मुदा मनुखक जलन एकटा बड़ घृणित बातक दिस इशारा करैत अछि, एकटा घृणित आगिक दिस इशारा करैत अछि आ तकरा लगा कऽ मनुख स्वयं के तऽ नाश करबे करैत छथि, दोसरोक नष्ट कऽ दैत छथि, खत्म कऽ दैत छथि। मुदा परमेश्वरक जलन एहि तरहक नहि होइत छनि। हमरा यरूशलेम आर सियोनक लेल जलन अछि। पिता परमेश्वर एहि बातक अपन वचन सँ बाजि रहल छथि, अपन मुखारवृंद सँ बता रहल छथि। अर्थात परमेश्वर अपनो लोकक लेल जलन राखैत छथि। संसार ओहि काल में और ओहि काल में हरदम प्रभु के हृदय में रहल अछि आ जे जात सब सुख सँ रहैत छथि, हम हुनका सँ क्रोधी छी, किएक तऽ हम कनेक क्रोध कयने छलहुँ हेँ, मुदा ओ सब तऽ विपत्ति के बढ़ा देने छथि। जकरियाक पोथी 1 अध्याय तकर 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हम तऽ बड कने क्रोध कयने छलहुँ हेँ। ई तऽ परमेश्वरक तामस छल जे बड कने कालक लेल छलनि, मुदा संसार अर्थात संसारक राष्ट्र तऽ एहि बातक बढ़ा कऽ राखि देने रहैत। आब आगाँ हमरा सब 16 पदक देखब जे आजुक अध्ययनक शायद आखिरी पद अछि। हाँ हाँ, आखिरी अछि। आ एहि काल में यहोवा एना कहैत छथि, अब हम दया कऽ कऽ यरूशलेम घुरि कऽ आबि गेल छी, हमर भवन ओही में बनत और यरूशलेम पर नपनाक डोरी डालल जायत। सेना के यहोवा के यह वाणी छनि। एहि बातक हमरा लोकनि जकरियाक पोथी 1 अध्याय तकर 16 पद में देख रहल छी। हम दया कऽ कऽ घुरि कऽ यरूशलेम आबि गेल छी। परमेश्वर घुरि कऽ आबि गेल छथि और ओ अपन लोकक संगे कथा करताह, विचार विमर्श करताह। हुनक वचन कहैत अछि जे ओ दया करऽ मे धनिक छथि। एकटा देखब कि यरूशलेमक ऊपर खींचल जाइत अछि, अर्थात एकटा रेखा यरूशलेमक ऊपर खींचल जाइत अछि। ई एहि बातक संकेत अछि जे ओ एहिठाम बड़ बड़का भवन बनतैक, अर्थात एहिठाम बहुत पैघ भवन बनतैक, जे भवन सहस्राब्दी के भवनक दिस, सहस्राब्दी के मंदिरक दिस इशारा करैत अछि। आर ओ एहि काल में एकटा महान नगर बनि जेतैक। आ हम विचार करैत छी जे ई बात सत्य अछि, मुदा पवित्र पोथी में हमरा सब एक मनुखक अपना लऽ कऽ आ नापैत देखैत छी। एकटा आ एकर अर्थ होइत अछि जे परमेश्वर ओहि मुकदमा में सोझे जा रहल छथि। एहि परिप्रेक्ष्य में इसराइली सब 70 बरखक दासत्वक बाद घुरि कऽ आयल छलाह आर पुनः एक बेर और परमेश्वर अपना लोकक दिस फिरैत छथि। ओ हुनका दिस घुरि कऽ कहैत छथि जे हम घुरि कऽ आयल छलहुँ हेँ। संसारक समस्त राष्ट्रक एहि बातक बुझबाक अछि जे धरती पर शांति नहि होइत कहियो आ नहि भऽ सकैछ जाबे धरि शांति के राजकुमार यरूशलेम सँ संपूर्ण राष्ट्रक ऊपर, संपूर्ण धरतीक ऊपर राज नहि करताह। एहि बातक बड़ स्पष्टताक साथ पवित्र बाइबिल में बखान कयल गेल अछि, किएक तऽ धरती के अर्थात धरती परक शांति के लेल यरूशलेम चाबी थिक। की अहाँ एहि बातक प्रदर्शनी आखिरी किछु बखान में नहीं देखलहुँ हैं? वर्तमान इसराइली राष्ट्र में नव नव भाव के बना कऽ बताओल जा रहल अछि। ओ सब अपन भूमि के घुरि कऽ आबि गेल रहैत। किछु तऽ सुधारक असर अछि। अहाँ जानि लिअ जे यरूशलेम शांति के संपूर्ण संसार में देतिक। दोसर गप में यरूशलेम मात्र संपूर्ण संसारक लेल शांति के एकटा चाबी ठहरतिक। अहाँ एहि बातक जांच इतिहासक पोथी सँ जाकऽ कऽ सकलहुँ हेँ आर निश्चित रूपेण एहि बातक अक्षरशः साबित कयल जेतिक। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। भजनक पोथी तकर 132 भजन 13-14 पद में एहि बातक सेहो बताओल गेल अछि। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।